कनिया ए पुतौआ घर में नहीं छा कथी कही है कहलिए एनी आबा ना कथी कहलिए ती कनी हमर न गिरता दा तो कथी करती से कथी करबे जाइ छी पैसा छोड़बे के लागी छोरा पैसा भेज दे आए अरे बाबू हिनका नाम से जो पठेलके हिनकर बेटा पैसा आ ई बूढ़ पुरान भेले आ यदि पैसा कौड़ी छोड़ाबा कोई जे छीन छोड़ लेती तब हमरा नाम पर पठा देती नहीं होता है जुआन से अभी तक ली कोई हमरा जेबी में से हाथ में से पैसा छीने नहीं सकलक आ कौन सार के आते हिम्मत बगले से हमरा से पैसा छीन लेता है आय ओते कैला पिनकी छै बाबू बूढ़ में आ जवान में फर्क रही बुझलिए अखिन जे कोई लाठी छीन लेत नहीं तो उठबो नहीं कर बुझलिए आ कह ना ई पहले से नहीं अथी है हम कह दै छियै घर के गार्जियन नहीं बना घर के गार्जियन हम ही छियै बुझलिए आ जब तक जीबे ने तब तक छोरा हमरे पर नाम पर पैसा भेजते वो तोरा मन में जब चलित होतो कि हमरा नाम पर भेजते से नहीं होए वाला है बुझला न गिरता लाबा हम नहीं छी देखने जात ले आब त अपने से खोज क अपने से हम जाओ लाबा लागी त के हम दिया आय एकर नौकर हेतै ना एकरा बेटो के एकरो के ओकर देख। ठीक आनै छी हम लेने बेसी मुंह लगबा के कोशिश नहीं करो ना छोरा के फोन करके अभी तम कह देबो हां त कह दियो ना के डराई है हम डराई छियै आँय? बेकार है, हम एका तोरे मुंह लगबी छी हम अपने से जाइ छी लाबो त जात ना फालतू में कहले हमरो एकरा जरा मुंह लगाबे के नहीं है बेसी बाजी हब बचला से काम नहीं चले वाला है बुढ़वा जरा फालतू में मुंह लगबी छी कुछ सोचऽ पड़ती हमरा अपने बुढ़वा के नाम से सजल सब दिन ढोआ पठेतै तो हमरा तो इस मौज कर ही नहीं होती कुछ नहीं कुछ तो हमरा अपने करऽ पड़ती कहले झबरी सुखले जँतै छी मायके कनि मलसीमे तेल लऽ कऽ मालिश करती गोर हाथमे तऽ नीक हेतै ने रे बेटा रे कैला तू परेशान करै छी कनियाके हम ही कहलियै बिना तेलेके जाँता कनिया रातिके तऽ ओ तेल लगा कऽ जाँते दैया माय गए भौजी कतऽ गेल है कहाँ देखै छियौ ये दीदी घरे में है क भैया है फोन केने तो बात करे है नहि कोनो बात बतियाइ भैया संगे तऽ कहलहुँ माय भौजीके बजा कऽ कनि नीक ढङ्गसँ समझा दै दुनू कनियाँके जे दोसर घर परिवार जकाँ झगड़ा लड़ाइ नहि करै बुझलियै कि नहि तेहन बात तऽ नहि कहियो देखली रे बौआ अच्छा कोनो बात नहि हम समझा दै छी जेठकी हे कनिया कनिया हे हाँ माय कथी करै छला नहि किछो हिनकरे बेटासँ बात कर छलियै कोनो काम जान दियै से नहि नहि छोटकी जाइते रहल है तऽ तू कैला हैरान हुआ बा आ कहलियो ग कनिया तू जेठ छा तोरा से पूछनाइ हमर फरज बनी है तोरा दुनू कोइमे एहन कोनो बात तऽ नहि छौ नहि खटपट तऽ नहि होइ छौ नहि छोटकी कोनो बात तोरा नहि कहै छौ नहि नहि माँ एहन कोनो बात नहि जते हमर बहिन हमरा नहि माने ने ओते हमर दियादनी हमरा माने एहि चीजके लागी टेंशन नहि लू माय अहाँ सोचैत होबै कि दोसर घर जगह बोलू दुनू दियादनीमे झगड़ा होतै हम कहियो नहि झगड़ा करबै दियादनी जरे नहि माँ एहन कोनो बात नहि जते हम अपन बहिन ओते मानदान करे तते हमर दियादनी हमरा माने ई बात नहि सोचू माय ई जेठ दियादनी हमर कोनो बातो कहि देतै तऽ हम मनमे राखि लेबै दोसर घर जकाँ हम झगड़ा लड़ाइ कहियो नहि करबै दुनू दियादनीमे तोरा दुनू कोइके गप सुनि कऽ कनिया मन गदगद भऽ गेल देखै छियै टोला पड़ोसामे दियादनी सबमे केकरो मिलान नहि हे भगवान हमरा घरमे केकरो नजर नहि लागे एहने हमरा दुनू पुतहुआमे मिलान रहे हम बुझाय पिछला जन्ममे कोनो नीक पुण्य कयने छियै जे एहन संस्कारी दुनू पुतहु मिलल हमरा हँ माय कहलियौ के ताले तू आराम कर हम जाइ छी चौक दिसन सब्जी लेने आबै छी ठीक छै हेतै ले मायके बढ़िआँ जकाँ सेवा करियौ एकरा सबके कहऽ नहि पड़तौ रे बौआ ई सब भी अपने कुदै कुदै के सब काम करै ह कहली कनिया मम्मी के जान दह हम जाइ छी बर्तन सब धो ले लागी नहि दीदी अहाँ जेठ भऽ के काम करबै आ हम रहबै बैठल अभी तऽ नाम धब कनिया छह तऽ घर के काम कैला करबह हम छिते छियै ने नहि दीदी नहि जाउ हम जाइ छी करऽ अहाँ जाइत दियौ ने मायके ठीक है नहि मानै छी तऽ दुनू दियादनी कऽ लै छियै होतै चलू कते मिलान हमरा दुनू पुतहुआ मे केतैया केतैया हाँ के फोन कऽ देलकै हेलो हाँ बेटा कथी रुक कथी बजै छै तू रौ? हे, केहन बात बजै छै रे? पैसा छोड़ा के अयली आ कैला कहै छी तोरा नाम पर पैसा नहि भेजबो रे? बौ कतू सिखा बुझा देलकौ हँ से एना बजै छै रे बौआ? रे एना कैला बजै छै रे? पैसा जे छोड़ा के अबै छी तऽ हम रखै छी कथी छौरी मौगीमे हम लुटबै छियै से एना बजने छै? बौ एगो दूगो बात कहि देलकौ, कान भरि देलकौ आ बौए के बात पर उड़िहे। हाँ, अते दिन से जे हम पैसा छोड़ा के अबै छलियै तऽ हम छौरी मौगी पर उड़ेबे नहि करै छलियै। आइ तोहर पैसा हम छोड़ा लेबो, मतलब बाप पर एको रत्ती तोरा भरोसा न हो, विश्वास न हो। हाँ, ले राख फोन। तोरा आब हमरा पर भरोसा न हो, ओहि बौ पर भरोसा हो। बौ कथी कहि देलकौ वही पर कूदै छै। राख। ई छौरा आन दिन एना नहि बजै छलै, लेकिन आइ कथी बगले बज सीधे चढ़ि बढ़ि के बजै छलै। नहि कोनो बात, देखै छी हम। हाँ गे, बोल ना। हाँ, सुनै छियै। आब बुझ जो कि हम अपना घर के मालकिनी हम ही बनि गेलियै। हाँ, बुढ़वा के सबटा हाथ जुति बुझी हमरा मुट्ठी में चलि अयलै। आब एहि घर पर हम ही राज करबै, जे मन होतै से हम ही करबै, बुझली हे? हाँ गे, केना तू सुनऽ चाहै छै से? अच्छा ले सुन। हे गई दिल दुखाबै बाली, तोरो दिल कोई दुखे तो हे गई दिल। मर गेल गए, ओ बाबा, ओ बाबा मर गेल गए, हो काका मर गेली हो। उठ उठ उठ। ओ बाबा। ए, इहे बड़ चिकन मौका है, रुक, वीडियो करो। उठ बुआ, उठ। काका हो, हो डांट। कत बुआ गे, केना गिर पड़ला, केना हमरा ठोकि देला? चोट उट तऽ नहि लगलो ने? झाड़ू झाड़ू झाड़ू, बढ़िया जकाँ झाड़ू। इहे झरनाइ तऽ अहाँके लागी काल भऽ गेल बाबू। बुआ गे, बेसी चोट लागि गेल गा? ठेहुना में चोट लगल काका। देखियो, बाबू बाप। ठेहुना पकड़ै छी, पकड़ू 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 बढ़िया जकाँ। हमरो लागी तऽ आब एतने काफी है। ले ले ले, साइकिल उठो आ कलियो रोड पर जे साइकिल हकी छै तऽ बढ़िया से हाँक, बुझले कि नहि? हम छलियो तऽ छोड़ि देलियो आ दोसर कोई रहितो तऽ अभी मारितो। आय जो जो, चिकन से जइहे, एना नहि हकिया। बाप रे बाप, हमरो चोट लगा देलक। आब धिया पुता छलै, कथी कहियै हम? हमहूँ जाइ छी। बुझली हे गे, सबटा नाटक तऽ हमरे कैल धैल छलै, हम छली प्लान बनैने। ओना थोड़ा ने हमरा हाथ जुति अयती से, ताहि लागी हम बुढ़बा के तऽ फंसेलियै। ए, तू गार्जियन बन के लागी हमरा साथ अते बड़का राजनीति तू खेल ले? नहीं कोनो बात। हम कथी करबै आब गे? ओकर बेटा तऽ अपने भगैते घर में से, कथी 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 गार बार देते से कनिक देखैत रही। ए, घर से हम नहीं, घर से तू आ भाग, बुझली कि नहीं? हमरा फंसबा के लागी अते बड़का राजनीति तू खेल ले आ कथी बुझ चलिया टिकट के बुढ़वा नहीं बुझते? आय आय, घर में तो अब तो हम एक रत्ती नहीं रह देबो। जय मन से आयल छै ओहि मन से जल्दी से जल्दी निकल। कैला कैला हिनकरे घर है से? हमरा साई के नहीं है, हमर नहीं है। तोर साई के घर हो लगा लो, तोर साई के घर। आय कह देलियो, बेसी मुंह नहीं लगो। हाँ, जेनाइती कहै जेनाइती निकल जो। हम फेर नहीं बुझबो पुतोह उतोह, सीधे लथियाबऽ लगबो। हाँ ये ई कदमा लठिया भी कनका लठिया तक हम केना छोड़ दै छी? एहन एहन ससुर के त हम तकते रहै छियै। तू हमरा तेते रहै छै, तू हमरा पर हाथ उठेबे? ए तो कथी ई कथी पुतोह डराबी रगाड़ कर त लाज शरम नहीं लगी है? कथी के लाज शरम, जब पुतोह एहन भऽ गेलै तब आय 10 रुपया एहन विचार लगतै कथी? हम पैसा जे छोड़ा छोड़ा के लबी छलियै तऽ हम ई चट्टी छलियै? आय तू नहि चट्टी छलै? तो हम कथी कहलिए से जहन करनी ते नहीं कहते? हाँ। आय बुढ़ारी में दाई है छौरी मौगी जरे प्रेम लीला मनवा त नहीं कहबे? हम प्रेम लीला बड़ बजाय छलियै उ छौरी जरे? कथी हम बतियाइ छलियै दू बात तू फोटो घीच लेले हँ? आय देख, हम कहि दै छियौ, जे ने कहै छु ते ने निकल जोरा लाठी। कैला कहते से? आय एकरे घर है, हम रहबे। देखै छी के बाप के बेटा से हमरा भगा ले घर में से। तब देखै छी हम बैठ के तोरा बियाह घर में रह दे हम। ए, कह दे छी बाबू, हमरा देह में नहीं भिरू, नहीं त हमहू बिसर देबे कि हमर ससुर है, बुझलिए? सर के बेटी, तू एना बात नहीं बुझबे, तोरा जब तक हम नहीं नहीं नहीं, ओ बाबा। भाग भाग भाग। ये है लाठी लगा हम के बुढ़वा के मुंह राख देबे, हमरा चीनी नहीं से। तो कथी लाठी फेंक देली त कथी चप्पल ला? आय निकल चल। बाबू, चोट लगे। लगे तो हम कथी करियो? हम जेबे सार के बेटी अभी हमरा से मुँह लगब, घर के गार्जियन बन अभी। जब तक हम जिंदा रहबो तो घर के गार्जियन तो केकरो नहीं बन देबो, जे भ जाए ओहि लागी। कनिया, हे कनिया, हे कनिया, सब आवा ना। हाँ माय। कहलियो ग, कथी करै छा दुनू कोई घरे में? मम्मी दुनू दियादनी मिल के खाना छी चढ़ेने। देखी तू दुनू कोई त जुड़वा बच्चा जी का करै छा, जतऽ एकटा रहै है दोसर कुदै के ओए चलि गेल। हमरो नीके लगै है एहने मिल जुल के काम कर। दुनू दियादनी एके ठिमन रहै छियै माय, तऽ नीमन लगैत रही काम उम करऽ में। अच्छा अच्छा, एहने मिल जुल के गोर रह। लगै छी माय, गोर लगै छी भौजी। खुशी रह। गे कजली गई अचानक चलि अयले, फोनो तोनो नहीं कैले। आगे माय, तू ओतेक चकाय छै कैला? हम अपन घर में नहीं आबि सकै छी से एहिमे कोन बात है? से फोने कऽ के हम अयबै, हमर मन भेलै तऽ हम चलि एलियै। अबै है तऽ ओनाहिते हाथ खालिए झुलैबते आयल छै, हैं? कपड़ा लत्ता कहाँ? हम ससुर से झगड़ा झाँटी कऽ के आयल छी गै। आगे माय, हम तोरा सबके नजर में एते नमकीनी बुझाइ छियौ, एते खराब छी हम सब झगड़ा झाँटी कऽ के आयब? एहिके मतलब हम नहीं आबि सकै छी तऽ कह, हम नहीं एबौ। ये बौआ, से बात माय नहीं कहिय कि नहीं आबऽ के लागी। बेटी जे अचानक चलि अबही घरे नहीं तऽ माय के शंखा लगबे करे ही कि कथी भेलै नहीं भेलै, झगड़ा भेलै कैला चलि एलै, तै लागी नहीं पूछैय। तैमे पिताई वाला कोन बात है? हाँ चुपू भौजी, अहाँ नहीं बाजू बेसी बीच में, बुझली कि ने? जब माय बजतै तऽ अहाँके बाजऽ के कोन जरूरी हब? बेसी मुँह पटर पटर करिए। आइ गए एना केना तू बजै छी कनिया पर? आँय देखी तऽ कनिया के मन में दुख लागि गेल होतै तब। मन में दुख लगल तऽ हम कथी करियौ? पुतहु के मन में दुख लगलू से तोरा देखाई दैयो, आ बेटी के मन में दुख लगलू से नहीं। आइ तोर पुतहु के बाजऽ के कोन जरूरी? हम बुझ गेलियै तोरा सबके विचार के नहीं अइले। तोरा दुनू पुतहु के मन में हंसी मन के पानी पड़ि गेल, हम बेकार चलि एलियै। दैया गै, से कह के मतलब हमर नहीं कथी है। भेलै गै माय, कथी भेलै? कैला कान छै बहिन गै? पूछी अपने से। हम भैया तू कहता ई हमर घरे तऽ हमर मन होती जब आबे के तभी हम नहीं आबि सकै छियै। आबि सकै छै कि? तऽ माय सब ओहि लए कऽ आयल फोन कर ले तऽ झगड़ा कऽ के आयल छै। हम एते नमटीनी, हम एते खराब आय? गै बहिन, रही के मन तो रह न, खोल के कही ने माय के जे 4 दिन रहल आयल छी, एहिमे कोन बड़का बात है से कहत। अच्छा ठीक छै, अखन ते दूध के दूध आ पानि के पानि भऽ जेतै तऽ अपना ससुर ला पान लगा, तू झगड़ा कयने छै कि नहि कयने छै से पता चलि जेतै। लगा। गई तोरा हम कतऽ से फोन लगा दियौ? काल्हि खुमा गेलै बुढ़बा भैंसी के गोबर उठाब, मोबाइल गिर पड़लै जेब में से तऽ भैंसी खुर दऽ देलकै तऽ चकना चूर भऽ गेलै मोबाइल, बुझली? देख कनिया देख, कते छक्का पंजा वाली है। सही बात कहै छी दीदी, कते नमटीनी है, एके बोली में हमरा मुंह बंद करा देलक। कैला काने खींचे छै बौआ, चुप। ले माय, एने पनीर लेने छी, पनीर के सब्जी कही दाल भात सब बनेतै, बुझली कि ने? ठीक। हम अबै छी कनि गोर हाथ धोके कल पर। ठीक है के, चुप ना के, चुप ना, बुझलियो? उठ, बुझलियो तोहर गप। ए कनिया रख। ये हमरा भूख लागल हबे, जाउ तऽ अहाँ दुनू कोई हमरा लागी चूड़ा भूजि दू तऽ। अहाँ प्याज काटि के देबै, हरियरका मिरचाइ देबै, बुझली कि ना? ऊपरी से काला नून छीट देबै, आ एकटा आमलेट बना दे हमरा ला, जाउ। माय कथी करू, बनाइए कि नहीं बनाइए? चुप, माय माय कहै हब। हम कहली तऽ नहीं भेल, माय से पूछ का करबै? कहली तऽ नहीं सुनाई दिए, जाउ ने बनाउ ना। कनिया जा जा, बना दह, बना आ दह। जल्दी बनाउ, लेट लागल है तऽ हम अहाँ दुनू के बताबै छी। बनबै पूछि है कऽ बनबी गै। हब। बनबै है। पुतहु सुन के कनको दिमाग नहीं हो गया, सिखाबै नहीं छै कथू। गई बड़ दिमाग है के, तो अपन दिमाग सही राख। हमरा देखी तऽ हम अपना घर के काम सब अकेले छी सम्हारने। बैठ, कथी कहै छु, बैठ, देखी। कथी? देखी बेटी। हे एम की दबर नहीं, बढ़िया से पढ़ाई करब तो ना परीक्षा में पास भी हो। काका। हाँ बौआ। हो सुन लियो तो अपन पुतोह के काना मार पीट के भगा देल हो। हाँ गे बौआ, तू सही सुन ले, हाँ मारि पीट के ओकरा भगैली हम। केला भगा देल हो? कतनी तो रहै छल, करै छल, खाइ छल, खिबै छल। गे उ रही छलै, खाइ छलै, ओहिसँ हमरा कोनो दिक्कत नहि, लेकिन उ घर के गार्जियन बनी छलै ने, ओहि दुआरे ओकरा पीट पाटि के भगा देलियै। हौ एहनो तऽ तू बूढ़ छ भऽ गेल, ओकरा तऽ गार्जियन बना देत ना, तू तऽ बैठ के खेत ना। गे बौआ कोनो बात नहि, रास्ता से होई, सोचला से होई, बुझली? एगो बात कह तऽ, तू जे ओहि दिन हमरा ठोकर मारि देले आ उ वीडियो बना के उ हमर बेटा ला भेज देलक, गलत गलत बात हमर बेटा के दिमाग में भरि देलक। आय तू बेटी उम्र के छे, हम तोर काका छी, तोरा बारे में हम गलत सोचबौ? कह तऽ तू हमरा। तेहन बात छलै काका तऽ तो हमरा आरके कहता, दुनू कोई मिल के ओकरा चटनी बना दीजिए। छोड़ दे बौआ, तोहर कोई बीच में नहीं पड़े पड़तो, जे होते ने से हम सोच लेब। हो काका, एकरा जीवन में कहियो न लई है। नहीं गे बौआ, हम कहियो नहीं लायब। हमर बेटा जे सोचे हमरा बारे में, हमरा दिक्कत ना होबा। ले जो पढ़ो जो, दिक्कत हो तो तोहर के। चल जल्दी, लेट होतो। ई मोबाइलो कते हैंग मारे है। मोबाइल चलेते चलेते, गेम खेलते खेलते मोबाइलो बुझा बिगड़ गेल। बंदे करै छै। ई बुढ़वा हमरा जेहने घरसँ भगेलकै ने, तेहने हम देखा देबै बुढ़वा के। घुरि कऽ नहि जेबै हम ताकऽ ओहि बुढ़वा के। भने बूढ़मे हाथ गोड़ झरकैते ने तब। कथी भन भनाइ छै गे कजली? कथी करै छै? कहाँ कुछ भनभनाइ छी, तू कनि ऊँचे सुनै छै। आइ गे बेटी, कोनो बात जे हम कहै छियौ तऽ हरदम बिरनिये पचैया जकाँ करैत रहै छै, कैला? रह दही, ओते हमरा लग सिलिया के नहीं आवाज। बेटी बेटी, आब तोरा हमरा से कोन काम हो, कोन मतलब? तोरा हेबे करू दू दूटा बेटी, जो ना गाड़ी पछाड़ी करी है। तोरा से मुँहे लगनाइ बेकार हमरा। तो जो ना। चुप। ए कनिया, ए कनिया, बाहर आब। सुनाइ नहि, सुनाइ नहि दै छौ तोरा सबके? हाँ मम्मी, कथी भेलै? कहलियै ग, हम बाजार जाइ छी, बुझलह? तऽ कथी कथी खैबा दुनू कोइ कह। ये माय, कैला झूठो के पैसा खर्चा करब? नहीं खेबै हम सब कुछो। देखो कनिया, दोसर साउस जी का हमर मन नहीं हा। तू सब पुतोह नहीं, तू सब बेटियो सब बढ़ कऽ छह हमरा लागी, बुझलह? ए बाप रे, ई बुढ़िया के नहीं बुझाई जे से एकरा लगे पुतोह हुई हमरो से बेसी बढ़ के भऽ गेलै। बाजा न कनिया, बाजार के लेट होई है। कथी कहबा कहो न। कहली मम्मिया, चाउमीन नेने आयब हमरा लागी। चाउमीन? हाँ। आ छोटकी तू? हम मलपुआ खायब माय, हमरा ला मलपुआ आनि देब। देखिन दुनू सौतीन के तेना बुझाइ कि बाप जिंदगी में कुछ खैने नहीं, तेना हमरा लागी चाउमीन, हमरा लागी मलपुआ। किन कहीं बुढ़िया कहबै ने, हमरा से पूछती ने तऽ हम कहबै हम खसी के मांस खेबै, 2 किलो लागू। ठीक है कनिया, तोरा ला चाउमीन ल लेब आ तोरा लागी ताजा ताजा मलपुआ ल लेब। घरे में रहिह, कतौ तू सब नहीं जइह। ठीक। बढ़िया से रहिह। ठीक है। जाइ छी हम। चलू ने दीदी, अहाँ कहै छलियै हमरा टांग दुखाइए, तऽ हम तेल लऽ के जाइत दै छी गोर। चलू ने। गए my गए, हो बा हो बा गई बुढ़िया। ई दुनू धोछिया ही के कहि देल कि कथी कथी खैबे आ हमरा एको बाजी पुछबो नहीं कैलकै। कनि कहि आब दही तब हम देखबै छी। हम कुछो नहीं छी ओकरा लागे। आब हमरो से बढ़ि कऽ काजना भऽ गेल, बेटियो से बढ़ि कऽ। देखियौ ने दीदी, माय नहीं पूछलकै या कुछ होला नहीं तऽ केना भन भनाइ है। एकरा तऽ सीधे दिल में आगि लागि गेल है। ओकरा दिले में आगि लगतै? ओकरा तऽ करेजा में आगि लगतै। ओ आदमी नहि है ओहने। नहीं, ई आबे के बाद जे बहुते भऽ गेलै। एनामे तऽ हमर सब सोचल पर पानी फिर जेतै। नहि हम कतहु के नहि रहबै, नहि घरके नहि घाटके। एनामे तऽ हम केना कतऽ राज करबै? नहि नैहरे, नहि ससुरे। कुछ तऽ हमरा दिमाग लगबऽ पड़तै, कुछो तऽ सोचऽ पड़तै। सोच काजल, सोच। जेना अंग्रेज राज कलकी झगड़ा लगा कऽ, ओहने बुझाइ हमरो करऽ पड़तै। तभिए तऽ हम ओहि घरके मालकिन बनबी। हमरो बुझाइ उहे करऽ पड़तै, नहि तऽ ओकरा सबके पुतोहुके एते मानदान आ हमरा जलमैने हबऽ तऽ हमरा पुछबो नहि कैलक। रुक, तोरा सबके बतबै छियौ आब हम के छी से। जी थरथराए, मन व्याकुल भऽ गेल। की होतै घरमे, नहि होतै? हमर बहिन है राक्षसनी, हमर भौजी, हमर परिवार, हमर माय एतेक खुश छलै। हमरा घरमे सब प्राणी एकदम नीके सुखे खाइ छलै। आ ई हमर बहिन एलै, बड़ दिमागके तेज है, कोनो ने कोनो दिमाग लगेबे करतै। ओ तेल चट्टा भैया। हाँ इनरजी भाई, कह, केना समाचार होके? कथी भेलै? केला तऽ बड़बड़ाइ छ खेलेमे हो बताहबा जकाँ। की कहै छै भाई इनरजीत, हमर बहिन ने ससुरासँ चलि एलै। ओ तेहन आदमी है से हमरा फेंटसँ डर होइए, घरमे की होतै आ नहि होतै। ओ भैया, ओकरे मारल तऽ हमसब बौआ रहल छी जे तेहन झगड़ा लगेलकै हमरा भाय भैयारीमे नहि से पूरा जीवन सबके बर्बाद कऽ देलकै। आ फेन जे टोलामे लगाब ककर घर बर्बाद करतौ उ? आँय, केला तू ओकरा लग रखने छै जे भगा देल नहि होइ हऽ? ई बात जे कहै छै भाय ने इनरजीत, एहि बातके लागि हम बड़ शर्मिंदा छी। आब करिए तऽ करिए हम कथी? भाय बहिनके सम्बन्ध है। अखनी जे ओकरा हम भगा दिए तऽ काल्हि भऽ कऽ तोहेँ वएह हमरा गाममे चलऽ देतै? तऽ एकटा बहिनके जे राखऽ सकलही दुखके घड़ीमे। एगो बात कहऽ तऽ भैया, तोरा बुझाइ हऽ कि तोरो घर अभी स्वर्ग हऽ? उ नहि नर्क बना देलकै ने तऽ हमर नाम पर तू कुत्ता पोसि दिहऽ। बुझलह वही ने? के टेंशन में तो हम पागल जाए घूमै छी रहने तो बने। वएह के थ्री थप्पन लगेबह कि साँप के घर में दूध पिया के रखबह, आँय, ओकरा दुख लागि जेतै, तोहर जीवन बर्बाद भऽ जेतै, दोसरके जीवन बर्बाद करतै, से ठीक बात बुझाइ छऽ? हौ, बियाह शादी कऽ देलह बेटीके, बहिनके, अपना घरमे रहै तऽ ठीक रहै हइ, बुझलह ने? ई बात तऽ सही कहै छी। मेहमान गेलै विदेश, आब ससुर से झगड़ा केने है कि नहि केने है, केना आयल है, नहि आयल है, छुच्छे चलि आयल है बेग के। एहिमे दू पूछल- मत के एकोटा बात नहि है। ओ झगड़ा कऽ के आयल होतौ, एहिमे पूछऽ वाला कोनो बाते नहि है। ओ बात हम बुझै छियै। आबिते मातर कानऽ लगी, नाटक करऽ लगी, केहन कि माया लग जाए, कथी करिए? देखऽ भैया, कोनो आइडिया लगा के एकरा एहिजे से पठाबऽ, बुझलऽ? नहि तऽ आब जे ककरो घर बर्बाद केलकऽ तऽ ओ तोरा तोरा मतारिके दशा करतऽ। तोरा बहिनके कुछो नहि जेतऽ कर कहऽके लागी, तोरा सबके जे करतऽ से करतऽ। जे कहऽके छलै कहि देलियऽ, हम जा रहल छियै। ले जो भाई, कथी करू, कोन दिमाग लगाउ, नहि लगाउ, कोनो ने कोनो तरकीब तऽ लगाबऽ पड़तै हमरा। दीदी। हाँ कन्या। कतऽ जाइ छी कठौती लऽ के? दूर पर जाइ छी माल जाल के सानी लगबै ला, चिचिया ही बड़ी खान से। कहलियै दीदी, माय हमरा कथी कहलकै, करैलाके सब्जी बनबऽ लागी तऽ हमरा नहि अबही कऽ बनबल, से सिखा देबै हमरा? जा, एहिमे सीखऽ वाला कोन बात है, हम अपने से कऽ देबै नहि करैला के सब्जी। नहि दीदी, जब अहाँ कहिए देबै तऽ हम फेर सिखबै केना? हमरा सिखा देब। होतै कनिया, हम सिखा देबा। आ कहली एगो बात कहिया? हाँ, कहू ने दीदी। कहली तोरा नैहरा में झुमका नहीं देने छै कान में का? से हमरा बहुते मन पड़ि गेलै, से हम अपन नैहरा जेबै, देबा पेरहे लागी? होतै, कैला नहि देबै? देबै की ये दीदी, देबै कैला नहि? हमर सामान अहाँके है या अहाँके सामान हमर है, तऽ एहिमे देबऽवला कोन बात है? चलि जायब पहिरके। ए तोरा दुनूके एते मेल हो से गहना गुड़िया सब पैसा लगबै छै, इहे सही मौका है, रुक। तऽ होतै कनिया, ई सब बाहर ला, हम जाइ छी बाहरा के काज करला, तू घर के काज करला। होतै दीदी, जाउ। ठीक। रे सार, तू हमरा लग केला फोन कैले? जो न बहु माय लग फोन करिए सार। ओकरा बात पर आके तू पैसा उैसा सब बंद कर देले, कुछो नहीं भेजी छे। कैला फोन करी छे? कोनो मतलब नहीं राख हमरा से, हम नहीं रखबो अब तोरा से। कथी बोलले? हा देख, बेटा छे तो बेटा जी कर, एना बाजे के कोशिश नहीं कर। हाँ हे, हम नहीं जब तोर बहू के लाबे के लागी, बुझलिए? जुआन में हमर बहू जे मर गेल तो हम बियाहे नहीं कैलिए, बूढ़ में आके कथी तू हमरा पर दाग लगबी छे रे? दुनू साई बहू मिल के आय नहीं चाहिए हमरा धोआ, नहीं लेबो तोर धोआ, तू अपन धोआ तू अपने राख। बड़ा रे जतनसँ हम सिया धिया पोसलहुँ, से सिया धिया पोसलहुँ, सेहो धिया। चाटा अरे बेटा, कतऽ गेल छलै बनी? हम गेल छलियै एगो कामसँ एगो साथी घरे, बुझलियै? लेकिन तू कतऽ गेल छली माय गे? रे बेटा रे, हम बाजार गेल छली। एहिमे कथी तऽ? ओहिमे चाउमिन ताउमिन मलपुआ है, कन्या सबके सनेस। ए तहूँ लेकिन माय, लेकिन पुतोहु सबके बड़ दुलार करैत रहै छी। कैला नहि करब? लेकिन हमरा रास्ता पर आब गाँव समाजके लोग नहि चलऽ दियौ। कहि दैया कैला? ई काजल कते दिन ये रहतै? अरे बेटा अरे, से तऽ हमरो मालूम नहीं हँ, झगड़ा कऽ के आयल है, कथी कऽ के आयल है, कई दिन रहतै कुछो पता नहीं हमरा। एगो बात कहियो माय? कथी? हमरा दिमागमे आइडिया आयल हो। एडिया? कोन एडिया? हाँ सुन न, पहिले कहलहुँ भौजीके नैहरा भेज दही, अपन कनियाके हम नैहरा भेज दै छी। अच्छा। आ दुनू मतार बेटा चलै छी कोनो तीर्थ यात्रा करे, बुझलियै? अपने घरसँ भागि अयतै। रे भक, बियाह करा देलियौ आ तैयो धिया पुता वाला बुद्धि है। अपना सब जे घर छोड़ कऽ चलि जेबही, ओ तेहन नगर नटिन है जे घरे बेच देतौ। एहन गलती नहीं कर बेटा। आब कथी करऽ के आ नहि करऽ के हो, उ उपाय तू ही कर। हमरा इस समाजमे हम चाहै छी सफा सुथरा जिंदगी जी, बुझली कि नहि? देखी बौआ, तू कुछो नहीं ओकरा कही। तू जे कहबही तऽ ओकरा मोनमे चोट लगतै, भाय बौआ भौजाइ भऽ कऽ हमरा एना एना बजैया। हम तऽ मतारि भेलियै, अपना तरीकासँ हम ओकरा कहबै, बुझलियै? चल घरे चल। अच्छा चल। कते बालू भऽ जाइ है, ओते तुरन्ते तुरन्ते नीप दै छियै आ तैयो बालू भऽ जाइ है। तऽ एना पटा देबै ने तऽ बैठ जेतै सब। जा भौजी, कथी कर छी? केला पानी छीटै छियै? देखी ने बौआ, पूरे में बालू बालू भऽ गेलै अंगना में, तऽ कहलियै ई पटा देबै नहि तऽ बैठ जेतै माटी। ई तऽ फेरो कटि जायत। ओते कैला काम धंधा करै छियै? एकेटा अहीं छी से। ये बौआ, आब घरमे रहै छी हमही सब, तऽ काम धंधा के करतै? हम नहि करबै तऽ सब काम अहीँके जिम्मा रहैए, खाना बनाबऽके, माल जाल देखऽके, घर अङ्गना बहारऽके। आओर कोइ नहि घरमे करऽवला से? ओहो तऽ काम करिते रहै है आ हमहूँ कऽ लै छियै। हँ हँ, से तऽ हम देखबे करै छी के कते काम करी से। हम चुप छी, नहि बजै छी, ओहिके मतलब कथी? हम नहि देखै छी के कते काम करी से। ओते अहाँ काम धन्धा नहि करू। आ कथी कहलियै भौजी, कनि बैसू ने, अहाँसँ एगो गप करऽके। अभी काम करै छी बौआ। छोड़ू ने, काम धन्धा करिते रहै छी, बैठू ने। कथी कहै छी से कहलियै भौजी? कहू ने। छोड़ू भौजी, कथी कहू अहाँके। अहाँ कतनो काम धन्धा करै छी ने, तऽ एहि घरमे अहाँके कोनो नाम जस नहि है, तैयो एहि घरके आदमी अहाँके बुराइए करैत रहैए। बुराइ करै है के? आब कथी कहू भौजी अहाँके। अहाँके कहब नहि तऽ मनमे दुख लागि जायत, ओहि दुआरे कहली छोड़ि दियौ, कथी जाउ। कहू ने बौआ, कहू ने। हमरा तऽ सुनली तऽ हमरा अपने नहि नीक लागल भौजी। तब हम कही, हमर भौजी एते काम धन्धा करै है आ तब भौजीके बारेमे केना एहन बात कही? जेठकी भौजी नहि हव, से कहै छलै हमरा लए आबि कऽ, बोलिए काजल बौआ, बोलू छोटकी है ने से बेलुरिया है, कथूके लुरि ढङ्ग नहि है, ओकर मतारि बोलू नैहरामे कुछो नहि सिखेने, करैला बोलू आइ बोलू हमरा कहै छलै करैलाके सब्जी केना कऽ बनबियै, नून कते पड़तै, मसाला कथी देबै, से सब कहै छलऽ। सहीमे बौआ ई बात अहाँके कहै छलऽ? हमरा लए तऽ बड़ मीठ मीठ बात बजैत रहै, हमरा बड़ मानैत रहै है। हम अहाँके झूठे कहब भौजी? ये भौजी, ऊपरीसँ जे नीमन रही देखऽमे, मीठ मीठ बोली बोलत नहि, ओ तरेसँ कटैत रहिए। कतुक देखलियै दियादनी दियादनीमे मेल? दियादनी तऽ आरो बड़का दुश्मन होइ है, बुझलियै? ये बौआ, हम तऽ नहि जनै छलियै जे जेठकी दीदी एहन होतै। हम अपन जानिके ओकरा कोनो बात कहि दै छलियै आ देखियौ तऽ केना अहाँ लए एहन बात सहुन बाजि देलकै। यऽ हम एते ओकरा मानै छी अपना जाका आ केना बजै है कऽ। हँ भौजी, हमरा लग जे बात कहलक गे से कहले। आ एतने नहि, आरो कथी सन बहुते बात सब कहलक, तऽ हमरा ओते यादो नहि। कहै छलै आइ बोलू हम कैला देब ओकरा सब कुछो से, हम नहि बोलू अनेक लगेबै ओकरा जरे, हम अपन कुछो सामान नहि देब। आ धऽ कऽ बुराइ करै छलै अहाँके, जे हो नहि से हो, ओते बात नहि कहब भौजी। भले बौआ अहाँ हमरा ई बात कहि देलियै, हमरा आँखि खुजि गेल, नहि तऽ एते दिनसँ हम भरममे छलियै। हँ तऽ सेहे बात भौजी। आ फेरो हमर नाम नहि कहबै बड़की भौजी लए, बुझलियै? हम तऽ अहाँके अपन जानि कऽ कहलियै, नहि कोनो बात नहि तन बीचमे हम खराब बनि जायब, नहि तन सब गोरा कहतै काजल केहन है। एहन बात नहि सोचू बौआ, अहाँके नाम हम केना कहि देबै? ओकरासँ बढ़िआँ तऽ हमरा लागी अहाँ भेलियै नहि। कहलियै भौजी, जाउ काम टहल करू गऽ अहाँ, नहि तहन आब मायोके आबऽके बेरा भऽ गेलै, देखती तऽ कथी दुनू कोइ कथी खुसुर फुसुर बतियाइ। ठीके कहै छी बौआ, होतै। होतै, जाउ, हमहूँ कनिका आबै छी बुलि टहलि कऽ। होतै बौआ, जाउ। देखी तऽ केहन है कऽ दीदी, केना हमरा बारेमे एहन बात सहुन कहलक यऽ। काजल बौआके कते बुराइ कऽ देलकै यऽ। हम ओकरा कते मानै छियै, अपन दीदी जकाँ करै छियै, उहे उनटे हमरासँ झुमका सब मङ्गलकै यऽ, गहना गुड़िया सब, तऽ कहलियै दऽ देब आ से केना करैला दिया कहली तऽ जाके ओकरा कहि देलकै यऽ। हम सोचै नहि छली कि एना करतै। आब नहि देबै ओकरा हम अपन गहना गुड़िया, झुमका तुमका। आब ई हमरा मनसँ उखड़ि गेलै, हम नहि देबऽवला छियै। कते दिनसँ साग खाइके मोन करै छल, कहै छलै आइ जेबै खेत, काल्हि जेबै, आबि नहि सकै छलै, काम धन्धा छलै घरमे, तऽ गाय मालके छोड़िके आइ चलि भौजी, कथी करै छियै एते घास भूसामे? साग तोड़ै छियै, साग खाइके मोन भऽ गेलै नहि, तऽ कहलियै साग तोड़ि लै छियै आ साँझमे बना कऽ खा लेबै। अकेले अकेले चलि एलियै? हमरो कहिती तऽ हमहूँ चलि अयती बुलऽ टहलै लए नहि? अहाँ घरमे नहि छलै बौआ, ओहि दुआरे हम नहि कहली गऽ। ओ तऽ हम छली चलि गेल कनि बाहर टहलै लए। आ कहलियै भौजी, एते काम धन्धा अहाँ कैले करै छी? देखू तऽ लटि कऽ कते सटि गेल छी। अहाँके देख कऽ तऽ हमरा बुझाइए टेंशन होइए। अहाँके देख कऽ हमरा बड़ माया लगैत रहैए। अहाँके देखऽवला एहि घरमे कोइ नहि हबऽ। बिना मतलबके अहाँ एते काम करै छी, केकरा लागी? ओना कैला बजै छी बौआ? साउस हमर तऽ बेटीसँ बढ़िके हमरा माने है आ दियादनी तऽ जेठ दीदी जेहन माने। आ रहि गेलै दियरके बात, ओ तऽ हमरा बहुते मानदान करै, तऽ कैला हम ओना बजै छियै? ताहि लागी कहै छी भौजी, अहाँ बड़ भोली छी, भोली छी ने, ओहि लागी सब कोइ मौकाके फायदा उठबैए। अहाँके तऽ सब मासूम जानि कऽ ने पीठ पीछे छुरी घोपैए। दुखके बात कथी कहू भौजी, छोटकी भौजी अहाँके कते बुराइ करै छल से पूछू नहि। हमरा नहि नीक लागल, हम डँटलियै ओकरा। आ ये भौजीके बारेमे कैला बजै छियै ने? लेकिन ओ कहै छलै जेहन हइ तेहन नहि करू बोलू बड़ अठलाही हइ से सब कहै छलै। से बात है बौआ, छोटकी हमरा बारे में एना एना बजै छलै, आरो कथी कहै छल कहू तऽ? तऽ हम बुझाइए झूठ बाजब आलिए कथी कहू, केहन केहन बात कहै छलौ भौजी। आँय बोलू गरीबके बेटी है, गरीब घरसँ बिलटौआ भीख मङ्गाके, बोले एकरा बाप मतारके तऽ कुछो जूरी नहि है, ओकरासँ छलियै अहाँ झुमका मङ्गने नैहरा जाय ला? हाँ ये बौआ, मांगने तऽ छलियै। हाँ उहे बात सब हमरा कहै छल, बोलू छल हमरा जेठकी बोलू दीदी बोलू झुमका मङ्गने, तऽ हमहूँ आर कहबो केलियै से दऽ देबै, तऽ कहै छलै आँय बिलटौआ भीख मङ्गाके ओकरा बाप मतारके नहि जूरी ही बोलू से हम दी बोलू, हम कैला दियै बोलू, से सब कहै छल। गे दैया गे दैया, हम नहि सोचै छलियै ये बौआ कि हमर दियादनी एहन टुन मुसरी निकलि जेतै, हम तऽ सबके बारेमे भलाइए सोचै छलियै। नहि भलाइके जमाना गेलै भौजी, जकरा लागी भलाइ सोचबै उहे अहाँके पछाड़ीमे बुराइ करत, बुझलियै नहि? आ कहलियै भौजी जते बात कहलियै ने ओते बात छोटकी भौजीके नहि जेबै कहऽ, नहि तहन बीचमे हम बदनाम भऽ जायब, बुझलियै? नहि तहन कहतै ई यही करऽ लागी झगड़ा लगबै लए चलि अयलै। हम अहाँके अपन जानिके कहलियै, अहाँके देखैत रहै छी ने तऽ हमरा बड़ माया लगैत रहै, ओहि दुआरे हम कहि देलियै। केहन बात बजै छी बौआ, अहाँ तऽ हमरा अपना जानिके कहलियै नहि तऽ हम ओकरा केना कहि देबै? हाँ तऽ से भौजी नहि कहब, बुझलियै ने, नहि तहन हमरा मायो नहि छोड़त, चुटकी उखाड़ि लेत। कहलियै भौजी हम जाइ छी, हमरा पियास लागि गेल, अहाँ आयब तोड़ि कऽ साग। ठीक है जाउ। हमरा बारेमे आ से हमर ननद लए बुराइ करै छलै, हम तऽ ओते हम अपन दियादनीके मानै छलियै, अपना बहिनसँ बढ़िके मानै छलियै, ओकरा हम देखबै छी घर जाइते पहिने। नहि तोड़बै सागो। कोन भाई मारी अंगना में पानि छिटलकै? ए मुंह सम्हार के बजे, नहीं तो तोरा भाई के खा लेबो हम। आ तोरा भाई के नहीं खेबो हम, गाय आरती उतारबा? आय गे भीख मांगा के बेटी, बाप के नहीं जुरी हो के तै दुआरे हमरा से झुमका मांगे छलिया। गे तोरा जेहन झुमका पर हम 10 लोया थू अन्ना के थूक फेंक देबो, आ बेसी हमरा बाप पर नहीं जो, बुझलिए ना? झट्टा पकड़ के अंगना में घिसिएबो हम। गे तब कहै है दम नहीं दुर्गा या पादे मुर्गा, सीधे मुर्गा जका गर्दन ऐर देबो। हां नहीं चिन्हले हमरा छोड़ से। देबो हम गाय। हाय तोरा छोड़ देबौ, तोरा छोड़ देबौ, तोरा छोड़ देबौ। सौतीन नहीं त सौतीन के बेटी तोरा या हम नहीं छोड़बो। आ तोरा सौतीन छोड़ देबो हम गाय, तोरा छोड़ देबौ। तोरा सौतीन तू जेठ पर हाथ उठेबी गाय, जेठ पर हाथ उठेबी। गदिया गदिया कथी भेल? My के my, हे ई कथी हम देखै छै कनिया? कथी भेल? ये छोड़ू ना यहाँ, आई पत्थर सुटकी के हम मार देबै, खून पी जेबै हम। कथी भेल कहू ने पहिले। ये my छोड़ू ना, हम एकरा देखा दै छियै, एकरा साइ के कमाल खाल छी से हमरा पत्थर ए सुटकी कहै रुको है। ना, भेलो कथी के दैया कैला झगड़ा करै छै तू सब? हम तऽ गलती कर देल कि ओकरा हम अपन बहिन जेहन मान लियै ग। हमहू गलती कर देलियै तोरा दीदी के दर्जा द के। हाय चुप, दुनू कहै चुप, कहबो करबा की भेलो कैला लड़ै छ? हैं ये my हम ओकरा तऽ काट देबै, छोड़ू ना मतलब हमरा। जा कथी भेल? ये बौआ अहें कहू तऽ एनी आउ तऽ, हम आबिते छी बाड़ी में से अंगना में आ तुरंत लपक के झोटा पकड़ लेलक, ई बढ़िया बात बुझाइ है? कैला झगड़ा कर छी? चल तऽ भौजी यहाँ ताल बाहर चल, झूठे फूसे के झगड़ा कर चल ना। ई जेना सतबरती है का कुछो नहीं कहल के, हम ही कहने झोटा पकड़ लेलिए, अपन बात कहाँ कही कि हम गार पढ़लिए से। गदया गदया कथी होए के my घर में हमरा कुछ समझ में नहीं आयो। तो हमरा कुछ समझ नहीं में आबिया, हम तो अखन हाटे बाजार से अइलियो, कथी भेलै कते नीक रहै छलै बहिन जी का दुनू। गदया गदया my तू चिंता नहीं कर, बुझली कि ना? हम पता करे छी कोन कारण से अतेक बड़का घर में विस्फोट भेलै, अते बढ़िया हंसत खेलत परिवार में ई पाइजल के डाललक? एना कर my, हम कनी कनिया के समझाबै छी, बुझलियै? नया धाया कनिया है, की सोचते नहीं सोचते हमरा कुछो नहीं फुराया के दया के दया, केकर नजर लगलै? कते नीक दुनू पुतौआ हमर कुदि कुदि के हंसि हंसि के कहै छल माय चाउमीन लाबि देब तऽ माय मलपुआ लाबि देब। कथी करू कथी करू? आउ तऽ। ये कथी कहै छी, छोड़ू ना हाथ। पहिले बैठू तब पूछै छी। काल्हि तऽ अहाँके रहे मन गरमायल, तखनी हम नहि पुछलियै अहाँके कथी भेल रहै काल्हि। जतेक नीकसँ अहाँ सब हँसी खुशी रहै छली दुनू दियादनी, आखिर कोन बात है जे अपने दुनू लड़ैत रही अहाँ सब? नहि एगो बात अहीं कहू तऽ, हम बौक बताह छियै, हमरा लुरि नहि है, हम एहि घरमे कोनो काम नहि करै छियै, ककरो कदर नहि करै छियै, इज्जत नहि करै छियै। नहि हे भगवान, ई बात अहाँके के कहलक? हम कहलियै कि हमर माय कहलक? के कहलक ई बात से कहू तऽ। के कहत? अहाँके भौजाइ हब से कहलक। हमर बुराइ करैत रहिए हठगरी, एना है ओना है, एहन है ओहन है। आँय, तब कहै ही कि साँपके केतनो दूध पियबै नहि तऽ एक ने एक दिन डसबे करै ही, तऽ सेहे हमरा ऊपर होइ ही। ई बात कहै छलै अहाँके भौजी? कहू तऽ केहन दिमागके आदमी है। कोनो बात एकरा भेलै तऽ कमसँ कम हमरा नहि कहलकै, अहाँके नहि कहलकै, तऽ कमसँ कम माय है गार्जियन, ओकरा नहि कहितै? नहि, ई बात घरके गार्जियनके नहि कहतै, खाली दोसर लऽ जाके हमर बुराइ करतै। केकरा लए बजले कनि हमरो कहू ने जे हम साइडसँ पता लगाओ। हम अहाँके कैला कहि दू? आ तब ओकरा हम देखबै छी देहमे जोर ना बाजारमे धक्का, तेहन मारि मारबै हमरे नामे तेल चट्टा। अहाँ अहाँ अपना भौजाइ पर हाथ उठेबै, अहाँके लागी तऽ ओ भगवान हब। झबरी, ई गलत फहमी में अहाँ जी रहल छी। गलती करला इंसान के हम नहीं बख्शे छी, चाहे हमर बहिन रहो आ चाहे भौजाई रहो आ चाहे दुनिया के लोग रहो। के छलै उ नाम कहू हमरा। कैला हम नाम कहू? हम नहीं कहब नाम। अब कहबो नहीं करे, सोझे भागे है। की भेलै नहीं भेलै, के है वो इंसान जेहन विवाद करबे है के घर में? ए सुनू ने, ए देखी त अतः या। छोड़ न, कत लड़ै छी तू? अतः बैठ। कथी? तोरा से गप कर के हा। हमरा से कथी? तऽ कहबी तब न। देखी बेटी, हमरा शंखा लगै हम घर में की भऽ रहल है। की भऽ रहल है? तऽ ई बात हमरा से कथी पूछै छी? तोरा से यही दुआरे पूछै छियौ कि तोरे पर शंखा हबे। हमरा पर? हैं। आइ गए, दुनू पुतहु के जे झगड़ा होइ छलौ तऽ हम दुनू के अलग कऽ देलहुँ कि नहि कऽ देलहुँ? आरो बात बिगड़तौ ताहि दुआरे हम एगो के पकड़ि कऽ लऽ एलहुँ। तऽ तोहर शंखा हमरे पर? हम ओते चुगली छी नहि गे? चुगली छै कि नहि छै से बात हम अच्छासँ बुझै छियै। झगड़ा कैला होइ है, की कारणसँ होइ है, तू तऽ घरे छलही, तोरा तऽ मालूम होतौ, से बात कह हमरा। आगे माय, तू जे एना बजै छी, घर के गार्जियन छे तू, तऽ सब कुछ तोरा मालूम होय के चाही। तू हमरा से केना के पूछी छी? देखी, हमरा घर सन एहि गाँवमे केकरो घर नहि छलै। कते मिलानसँ दुनू पुतौआ हमर रहै छल, घर परिवार दन दन हँसै छल। जहियासँ तू अयले ग, दुइयो दिन नहि भेलौ अयला आ हमरा घरमे खटपट भऽ गेल। ए तऽ तू साफ साफ कथी कहऽ चाहै छी? हमर नाम लगबऽ चाहै छी? तू ओते घुमा फिरा कऽ हमरा ऊपर कैला आरोप लगबै छी माय? कहि दे रे, हम रहै छी तऽ तोरा पसंद नहि, कहि ना हमरा दूरा पर नहि रह तऽ हम चलि जायब कतहु, मरि कटि जायब, तोरा दूरा पर नहि रहब हम। आय गए, जब तो कुछो कहीं नहीं छे तऽ तू कैला एना फड़फड़ाइ छे, चट्टे में पिताइ लगै छे, रूसऽ लगै छे? आँय, तोरा से पूछबे केलियो नहीं आँय कि कोनो बात है? चुप बुढ़िया, हमरा मन में कोनो बात नहीं, बुझली कि ने? झूठे फूसे के तू हमरा पीछा हाथ धो के पड़ल छी, झूठे के देखावा करी बेटी के बड़ फिकिरे। ओहि दिना गेली बाजार तऽ पुतहु सुन के सिलिया सिलिया के कही कथी खैबा कथी खैबा, कहाँ पूछले बेटी के? कहबा जी गे बेटी तू कुछो लेबे, सब बात बुझी छी तू सब हमरा ये सब वही बात के झगड़ो घाव तऽ नहीं रखने छे मन में। गे कैला हम तोरे पुतहु सब जकाँ छियै, तोरे जकाँ छी से। तऽ कैला काना लगले गाय? अपना ससुरा कैला काना लगले? कथी तोरा हम कहि देलियौ? चुप। हम अपना ससुरा में चली तऽ घर वाला पैसा पठा दे चले तऽ जे जे मन होइत छलै से से खाइ छी। गई दई। मतार रही बड़ मानित रही, हम अइले तऽ इएह सब हमरा खाली सब बात देखै गए। तऽ लबै जे छियै ओकरा सब ला सनेस तऽ पूरा तूही खींच लै छ गाय। आँय, हम सब तऽ बड़ शौक छी नहि। अच्छा चुप, नहीं कान, जते दिन रह के मन हो तते दिन रह, नहीं कान एना। अबै छी हम। भगत जकिए से हम कहल कानू कनती हमर दुश्मन। बुढ़िया तू देखित रह ना, खाली तोरा घर के नहीं हम सत्यानाश कऽ देले ना तऽ तू फेर हमरा कहिए बड़ सिलिया सिलिया के पुतोह के कहिए खाए लागी, देखित रह खाली। गे बौआ। अरे काका, तो हमरा केला बजा के लेल हो? गे की कहियो, हमरा घर में कनी आटा है, हमरा बन बन नहीं अबे, बेलन नहीं अबे, तो कनी बना देना, बेल देना। हौ, हम ही कते दिना बना देबो? एक दिन बना देबो, दू दिन बना देबो, वो हमरो घर में काम ही नहीं है। ऐसे बने तो अपना पुतोह के बजा ला ना। गे बौआ, हम भूखले मर जेबै ने से मंजूर, लेकिन उ नागिन के ने हम अपना दूरा पर पैर नहीं धरऽ देबै। हौ काका, एना करो तो अपना बेटिए के बजा ला ना। गे बौआ की कहियो गे, हमरो समधी के ने मन खराब है, तो ओकरा छोड़ के कथी हमरा लग अयतै से कहता। गे बौआ, हे बना दे ना गे, भूख लागल हब। अच्छा ठीक हो, हम बना हम एना करै छियौ, बाड़ी में से केरा तोड़ के आनि दै छियौ, केरा के तरकारी बना दिहे। ठीक हो जा। ले तऽ ले बना दे। बड़ घुमली से कपार दुखाए लागल। भौजी, भौजी ए। हाँ बौआ। कहलियै कनिका चाय बना दो ने, हमरा बड़ माथा दुखाइए। ठीक है, बना दै छी। कनि बनाउ जल्दी। हम बना दै छी बौआ, आनि दै छी बना कऽ। नहीं, हम बनेबै चाह। नहीं बौआ, हम बना दै छी, हम दूध रखने छियै। नहीं, हमहूँ दूध रखने छी कीन के, हम चाह बिस्कुट बना के लेने आबै छी। नहीं बौआ, हम बना कऽ, हम पाव रोटी रखने छियै, हम लेने अबै छी बना कऽ अभिये। हाँ भौजी, लाउ बना कऽ। आ लेकिन देखब दुनू कोइ में से जकर चाय रहतै स्पेशल टेस्टी, तऽ हम बुझब कि उहे हमरा माया करै छी, बुझली ने? लाउ गो बना कऽ। ठीक ठीक है है बौआ, बौआ, हम टेस्टी बनेबै। हम टेस्टी बना कऽ आनै छी, ओकरा से बढ़िया देखबी हमर चाय लागत। अरे वाह, आब बुझाइ हमर सुख के दिन चलि एलै। इएह टाइम है एकरा दुनू कोइ से सेवा कराबऽ के मोनसँ। आब बुझाइ हम महारानी जकाँ रहबै घर में बैठल। कनि जल्दी बना के लाउ भौजी, कपार कनि आरो बेसिए दुखाए लागल। कतऽ लऽ आयल छै माय? रे बेटा, कह तू पता लगैले कैला दुनू के झगड़ा होइ हौ। हम अपना घर वाली के बैठा के सब बात पूछलिए, लेकिन सबटा गलती भौजी के है के। जेठकी कन्या के गलती है? कोन गलती रे, कहबे तब ना बुझबै। देखी माय, हमर घर वाली भौजी के कते मानदान करे, अपना बहिन से बेसी मानदान करे, आ त अपना घर के बुराई दोसर आदमी लग केलके। तोरा बढ़िया बात बुझाई ह? घर के बुराई केलके त कर देती, वही में तोरा घरवाली के मन में दुख लागा कोन बात है रे? गई घर के बुराई नहीं करे, हमर घर वाली के बुराई करे त निमन लगता है? तोरा घरवाली के बुराई दोसर ठिमन कैल के दोसर कैला केकरा ल ओकर नाम पुछली कहलकौ? इहे बात के नहीं पता चले, नामे नहीं कहे हमर घरवाली। अगर ई चीज के पता नहीं लगेले तो अपन घर स्वर्ग सन के हो ना नर्क बना में टाइम नहीं लगतो माय, बुझलिए? रे बेटा रे, उहे तो अहूँ कहै छियौ कि पता लगा, कोई ने कोई राजनीति रच रहल हो अपना घर में। हाँ। ओकरा फुसला पनिया के पूछ कि के तोरा ई बात कहलकौ जे जेठकी कनिया बुराई करै हौ। लेकिन हम तक अपना घरवाली के पूछबे करै छियै, माय तू भौजी के पूछी ना, कहूँ ओंडो से बात निकल जाए। हाँ ठीक छै, चल। साड़ियो सब कते गंदा भ जाइए। त भौजी, भौजी आइ। हाँ बौआ। हाँ बौआ। देखू ने, हम साड़ी सब गंदा भ गेल, खींचो के लाउ ने बौआ, अरे हम हम खींच खींच दै छी। लाउ ने बौआ, हम खींच दै छी। ये हम खींचबै। हम खींचबै। हम खींचबै। हम खींचबै। हम खींच हम खींचबै। ये रुकू ना, बुझाय अहाँ दुनू हमर हाथ उखाड़ि लेब। आराम से कहू ना, के खींचब लू? आनू ने बौआ, हम खींच दै हम छी। खींच दै छी, लाउ। हाँ तऽ जाउ दुनू के खींचू गो, जाउ। दूगो अहाँ खींचलू, एगो अहाँ खींचलू, जाउ। ठीक। आ चिकन से खींचब भौजी, दुनू के कहले ने हम खींचब, हम खींचब, तऽ चिकन से खींचब, साबुन लगा के घिस घिस कऽ। हम बढ़िया से खींच देब, कहऽ नहीं पड़त। आ हमर भाई नहीं विदेश से सेंट पठा देने है, सब साड़ी में मारि देब। ये बौआ, अहाँके भैया विदेश से ने गमकौआ साबुन के पठा देने, तऽ बक्सा में छी रखने, निकालि के हम खींच देब, खूब गम गम करत साड़ी। अच्छा ठीक है, जाउ चिकन से खींचब। हाँ एकटा बात, दुनू कोई में से जेकर साड़ी खींचल गम गम करत तऽ हम बुझब कि उहे हमरा से बहुते प्यार करै छी। ठीक है, तऽ बुझली जाइ छी ने? बौआ। होती जाउ। अरे बाप रे बाप, हम एकरा दुनू में झगड़ा की लगा देली, ई दुनू तऽ बुझाइ हमर गुलामे बनि गेलै। आय हाय, इहे दिन के लागे तऽ हम इंतजार करै छली। करू करू। कन्या। हाँ मम्मी। साड़ी खींचे झा के कर? काजल बौआ के। काजल बौआ के? हाँ। काजल अपने से खींच लीते त नहीं होतै? नहीं, खींचे ला देलकै गो, छोटकियो के देलकै, हमरो देलकै। छोटकियो के देलकै आ तोरो? हाँ। अच्छा ठीक छै, खींचा कहलको ने त खींच दह, लेकिन एगो बात कहत कन्या, तोरा दुनू दियादनी में अते मिलान अते घनिष्ठ चलो, कैला झगड़ा कैलो? ए my, एगो बात अहें कहू त, हम छोटकी छियै कि अपन बहिन से बढ़ि के ओकरा मानै छलियै ग। हाँ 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 मानै छला, लेकिन आब कैला नहीं मानै छ? झुमका की मांगि लेलियै तऽ कहै छलै तमे भिखमंगाके बेटी है के, तमे औकात की है हमरा लग, से बात सब बजै छलै। तऽ बढ़िआँ लगै अहाँके कि छोट भऽ कऽ जेठ पर एना बजतै तऽ? ए से बात बजै चलो छोटकी कनिया। हाँ ये माय। तऽ एगो बात कहता कनिया, देखो झूठ नहीं बजिया, तोरा ई बात के कहलको कि झुमका लागी तोरा गारि पड़ै छ? ये माय, अपने काजल बौआ लग बजै छलै तऽ काजल हमरा आबिके कहलकै सभे बात। अच्छा, काजले तोरा ई बात कहलको ना? हाँ मम्मी। एहिके मतलब सब चीजके जड़ि ई काजल है। हमर तऽ नसीब फूटि गेल कि अपना कोखिसँ एहन कुपातर के हम जन्म देली। हे कन्या, तू बात बुझ, हमर झगड़ा तोरा लगैने छौ, बुझलह? आइए माय, बिन सेती के केना काजल बुआ झगड़ा लगा देतै? ताले बोझल नहीं छोटकी ताले। तू नहीं ओते बुझबह, ओ हमर जन्मल है, हम बुझै छियै। पूरा टोलबैया के घर में आगि लगा कऽ फूट डालने है, झगड़ा करबैने है, से अखन तक ली उलहन दैत रहैया। ए दोसर कोई रहै छै अपना भाई भौजाई के घर नीक देखऽ चाहै, मिलान देखऽ चाहै, आ ई अपने घर में फूट डालै है। बुझऽ तऽ कतेक बड़का ई एहन कुपातर है। गे माय गे, कते जोर से टांग टेटाइए हमरा, बुझाइए कथू लऽ कऽ थुरि लू कि केना कैला ही हमरा टेटाए लगली टांग, हाथो सब टेटाइ हब, केना नहीं केना मन होइए। भौजी यै, भौजी। हाँ बौआ। हाँ बौआ। ये ये आउ न। कथी भेल? हे कथी कहलियै, हमरा टांग बड़ टेटाइ, कनिका जाय तऽ दुनू। आनु न तऽ जाय दै छियै। रुकू न, केना करै छी दुनू झगड़ा? पसारू न गोर लू। ठीक है बौआ, अहाँ चिंता नहीं करू, हम गोर जाय दै छी अहाँके। होते बौआ, हमहूँ जाइत दै छी। गे हम गोर जाते छी नहीं तो तू डर जाय दी, बुझली नहीं? ए गे, तू हमरा एतेक बेवकूफ समझै छी? तू टांग जतबी आ हमर डाँर, हमहूँ टांगे जतबै। तो ले हम डर जाय दै छी, बुझली नहीं? तू ये टांगे जा। भौजी कैला दुनू कोई अपने किच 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 करै देख, छै? जा तऽ ओना नहि नीक से कर, जातू न। हमहूँ आब डाँरे जतबै। तो ले हम हाथ जातबे आब, तू डरे जात। गे बीच में तू कैला हमरा लग एना करै छै? हमहूँ आब हाथे जतबै। उखाड़ दू हाथ हमर। तू लगाड़ के ला करै छै हमरा जोरे, हम अपन कंठ दाबी। ए तऽ हट, गे हमहूँ माय गे। कंठे दाबबै। ओ बाउ शाबाश शाबाश है कनिया, दाब यार जोर सा दाब के प्राण एकर निकालि देता। गे माय गे, गे बच्चों ने के दुनू के मार देलको तर पुताव के। गे बुढ़िया गे, बाओ मर गेली। कनिया छोड़ दहो यार, छोड़ दहो, अथी पर एकरा मिल गेल होतै दवाई। गए गए केहन छै शैतान गए गे लाज बीजी, गे लाज बीजी नहीं होय हौ। आय एगो बहिन रहै है से अपना भाई भौजाई के उन्नति प्रगति खुशहाली देखऽ चाहे, आ तू केहन छै जे अपने घर उजाड़ऽ लगै छै? आँय गे लाज नहीं लगै हौ गे लाज बीजी? बाबा गे माय, तोरा के कथी कह देलको कि हम भाई भौजाई के घर उजारै छी? हम तऽ दुनू भौजाई से एते माया प्रेम करै छी गे। ये जाओ नी कहने माया प्रेम करै ही, केना यहाँ हमरा दुनू दियादनी में झगड़ा लगा के आ बीच में छलिए सुपातर बनि गेल। आँय आय भौजी, अहाँके तऽ हम अहाँके बहुते नहि माया करै छी, तऽ भौजी केना बजी? हाँ जा, बड़ माया करै छियै। ये ये करान पर नहीं घर नहीं बसल नहीं देखै छी, नैहरा में ओकर के बैठल छी अहाँ। गे माय, जल्दी से जल्दी एकरा के घर से निकल तू, नहीं तो हम बिसर देबो जे हमर बहिन है। कुट काटा लगा दू टुकड़ा एकरा हम कर देबै। गे बेटी, गोर लाग के कहै छियौ, हमरा घर से निकलि चल अभी के अभी। मरि जइहे कटि जइहे, लेकिन दोबारा हमरा घर में पैर नहीं रखियो, से बुझि रखियो। निकल निकल। माय गे, गोर लगै छी, हमरा माफ कऽ देना, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलो, आइ के बाद हम एहन गलती नहीं करबो गे। गे, हमरा से माफी नहीं मांग, माफी मांग भौजाई से, बुझलही? भौजी ये गोर लागै छै हमरा ओते बड़का गलती भऽ गेलै माफ कऽ दू ने अपन छोट ननद समझ कऽ नहि बौआ भऽ गेलै माफ आइ के बाद हम एहन नहि गलती करब भौजी अहूँके कहै छी हमरा माफ कऽ दू हमरा ओते बड़का गलती भऽ गेलै नहि कोनो बात बौआ अहाँ जेहन तऽ नहि निर्दय आदमी छी हमसब नहि हम सोची चली हमरा ओतौ कोनो सुख चैन से नहि चली बुढ़बा बुढ़ौरा नहि दन हमरा ओने करी चल तऽ हम सोचली कि नैहरामे जाइ छी कुछ दिमाग लगायब हम अपना स्वार्थमे आबि कऽ हम एते बड़का गलती कऽ देलियै हम नहि बुझली कि गलतीके अंजाम एते बड़का होतै एते हँसित खेलैत परिवार भाय भौजाइ सबके हम घर बिगाड़ि देली हमरा तऽ नरकोमे नहि जगह मिलतै माय हम तोरा से गोर लगै छै हमरा माफ कऽ दिअ यो तऽ या गलती के एहसास भेल माय हम बुझि गेलियो लाइफ में आब हम एहन गलती नहीं करबो कान पकड़ै छियै देख तो अपना भौजाई सबके कते समुंदर है दिल बनैने तोरा माफ कर देलकौ हैं लेकिन बेटी तोरा आइए जाए पड़तौ तोहरा अपन घर बाद में यही है हम बुझि और एहन काम कर दीही नहीं हम बुझि गेली कि हमर दुनू भौजाई कते हमरा माया करी चुपू ना बौआ नहि कानू चुप अय कनिया रुक बेटी जा काना नहीं अखन तू जा तोरा हम विदागरी करा कर हम लेबो अखन जो बेटी तू जो जल्दी विदागरी करे हमार ठीक छै ठीक छै अब भौजी सब जरे हम हंसी खेल करब ठीक छै बेटी हम बुझि गेलियै जो तू देखलह देखलह केना घर बिगड़ै है आँय ई गलत फहमी के कारण से तोरा दुनू के कते मिलान छलो बहिन जी का केना फूटि गेल हो एक दोसर के बात नहीं सुहाय छलो झोटा झोटबै लए करऽ लगला सुनबह केकरो बात आब नहीं मम्मी तै ताहि दुआरे तोरा सबके बार बार सिखबैत रहै छियौ केकरो घरे नहि जा केकरो गप नहि सुन आ तू बहु के पक्ष लऽ कऽ कूदऽ लगै छै हैं कि सत्य तथ्य पता लगेबही कैला भेलै झगड़ा देख बौआ तोरो कहै छियौ कहियो अपना घरवाली के बात लऽ कऽ पक्ष लऽ कऽ नहि कूदिए तो गार्जियन तो छे तो तोरे हिसाब से चलता अब हम कुछो नहीं बोलबे हाँ चल घर में चल घर में चल ले हम कहने आबै